ढिमकी गे ढिमकी। कत छे भरे है ना? कथी? कथी कहली हुआ? हाँ। मनसा के नाय घटक आबे वाला है। आ गई ओकर घर देखी आबे वाला है। हाँ। हे उ लेकिन भगवान से बड़ अथी करे छली कि हमरो बियाह भ कौला के न चली ना भोला बाबा के केना नी कबूला करू ओकरा तो चार गो घर देखी छाट के चलि गेली। त चल न ओकरा गाड़ी बधाई द दै छी। हाँ चल। आइ हमरा बहुते दिन पर भाग जगलैया, हम आइ बड़ खुश छी। बाप रे, तरुआ भगरुआ करबै आ तब खियबै। गे माय, काश आइ हमर माय रहितियै तऽ कते खुश होइतियै। हम सोचै छलियै हमरा कहिया बियाह होतै, सब छौड़ीके बियाह भऽ गेलै, एकटा हमही छलियै रहि गेल हम अपना उमेरके। आब हमहूँ बड़ खुश छी। कते नीक लगतै। मनसा हाँ ओलो उठबै छी। आइ के तोर घर देखियो न हेतै काम करै छी। आँय के कहलको गै? दीदी हमरा सबके मालूम भेल यऽ। हाँ हाँ आइ अबै है। त पार्लर में जाके फेशियल सब करा लेना, आईब्रो सब बनवा लेना। मेकअप करबै हे पार्लरे में। नीक से तहिया चुनि लेतौ तोरा। अगर मेकअप करतै तऽ मात्र पसन्द करतै। मेकअप करतौ तऽ तू नीक लगबी देखऽ में। नहीं छाट तू तोरा पसंद कर ले, पार्लरे से तैयार भ के अइली। गे हम नहि जेबू ओते दूर, हमरा नहि बढ़िआँ लगैत रहै मेकअप से। केकरो कही ना लऽ जेतौ मोटरसाइकिल से आ तैयार कऽ के लऽ अतौ। दूर हम तोरे सबके बियाह होतौ तऽ हमार मेकअप कर, हम नहि करबू, हम एहने जाय। आइ गे हमरा सबके समर पर चढ़े देबी ने? हाँ गे यही है की हाँ। कहि सकै छु नीक से तैयार भ जे के अभी ना त तोरा पसंद कर ले त तोहर बियाह त हम सब खूब डांस करबू तोरा से। गे तू सब कैला टेंशन लै छै, तू आर देखी एहिमे की हमर शादी होबे करतै। हाँ हाँ आ तू नहि अपना साथी सबके कार्ड सेहो दऽ दही। आइ गे हाँ आ लड़का कथी करी हौ? कथी करी है, इंजीनियरिंग कऽ के हाँ। आ नौकरी खोजै है। ओकर ओकर बाप ढुनमुन है? हाँ गे कहाँ दुना ढुनमुन है हमर ससुर। गे बुझि गेली हो। तोरा कही छौ बाप, हम नहीं बियाह करबो। आब हम जाय के तो जोगी बन जबो लेकिन बियाह नहीं करबो। सार तू चिंता नहीं कर, हम जब तक जिंदा रहबो तब तक वाला की लड़की खोजबे करबो। अब ते दुआरे जे जे जाय छ ते मार खाय छ। सार, तू चिंता केला कर छी, तू ही तो हमर बैंक छी, बाबू। जाके कतौ भजा देबो। गोर लगे छौ, आब हम बियाह नहीं करे के है। बाबाजी महात्मा बन जेबे, कतौ कुटी में रहबै लेकिन बियाह नहीं करबो हम। झट सार के बियाह नहीं कर छी, घर में के पुतहु नहीं होता है। तू अपन जीत छोड़ दो। हाँ। दहेज लेना तब बियाह करबो। चिंता नहीं कर, हम छियै ने, चल दोसर लड़की देखबै। चल तू ही जे, हम नहीं जब बाबू तोरा चक्कर में बाप जयंती हमहू पिटाई छी, बुझला ना? चल ठीक है, अच्छा कोनो बात नहीं। हमर सब साथी देख के हंसैया। उ सार सब ओनाहिते हंसते। चल बाबू। हाँ। तो ए घर के लड़की तैयारी है की? हाँ। एकरे से बात विचार करा ला ना। बात तो ठीके कहली, चल देखै छी कहूँ 10 लाख रुपया दहेज में देलकै ने तऽ मानि जेबै। चल केहनो दहेज पर अरकल चा। आर 10 लाख रुपया ने देतै दहेज रे, फर्नीचर फर्चुनर सब चीज दहेज सहेज गहना गुनी सब छोड़ दे, मात्र 10 लाख एक रुपया। बेर बात करू ना तो हल्ला करू ना। घर नहीं छियै कोई ये धार हे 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 के है धार हे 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 के बा? आदमी छियै। आदमी छियै। कहली कथी? हाँ बैठ के बात करू ना। हकैम गेल हो हाथ गोल कऽ देने लड़का तऽ बड़ चिकन। बेटी या या बेटी रुक जा, एक मिनट गोल नहि लबै छी। हाँ बैठू बैठू, एहि पर बैठू। एहि पर बकरियो पठरू सब कहियो काल का बैठे छलैया। बैठू ना, कोनो बात नहीं। लड़का के एहि पर बैठा दी। आब घुसकू ना। हाँ आब कहू केना केना बात विचार भेल, लड़की कतौ पसंद भेल? लड़की कहाँ कतौ पसंद भेल, कहली अपने बेटी जरे बेटा के बियाह करवा दी। हमरा बेटी जरे? हाँ। बेटी कुछो नहीं चाहिए, मात्र 10 लाख रुपया। एनी आ। कथी? 10 लाख रुपया? हाँ कुछो नहीं चाहिए। हमरा बेटी जरे आब बियाह करबै ना हाँ। तऽ जेहो 2 लाख कहने रही आब सेहो नहीं देब। किताब हाँ। जाके अनलियै माय? अपना जमाई के हमरा जे होते कपड़ा लत्ता से देबै, आ ई अपना बेटी के लागी हम कुछो न देबै। की बेटी? हाँ। हाँ करऽ के है। के भाई एते गिर के लग गेलिए? होते होते चेहरे में खुशी से जो चूड़ा भूज नाश्ता दिया ही, जो घर जो देखो चूड़ा। हाँ, सौंसे घूमि कऽ एली, कहे कथी पृथ्वी गोल है। हाँ गोल। तऽ पृथ्वी जब नचतै तऽ जतऽ रहब ततै चलि आयब। हाँ बात सही कर। जमीन जथा है यहाँ के, तऽ हम धो धो कऽ चटबै, हमर बेटी धो धो कऽ चटतै? नहीं नहीं। अहाँके बेटा इंजीनियर है आ नौकरी खोजै है, ओहिसँ तऽ नीक हमर बेटा जे मूर्ख है आ खटै है, कमाइ है, लेबर में कमाइ है तऽ पाइ अबै है। आँय, मुँह जे फाड़ै छलै, कोन गाड़ी कहै छलियै? फॉर्चूनर। फॉर्चूनर। ओ बात सब छोड़ू ना जे भगलै ना। हाँ। लड़की पसंद है ना? हमरा शुरुए से पसंद है, खाली हमर बाबू। छोड़, बाबू के 4 गो गारि पर एहन एहन बाबू यदि एना करते तो ओकरा काबू में नहीं रह देबऽ पड़ै है। कहली नाश्ता के छोड़ू, हाँ। मुहूर्त और देखाओ आ बियाह के फाइनल करू। तऽ ठीक है, यहाँ जाओ, जमाई के रह दियौ, हम अहाँके फोन कऽ देब। जा। जमाई के केला रह दियो? जा तऽ फॉर्चूनर गाड़ी लऽ कऽ आयल होब ने, ओहि पर चढ़ि कऽ चलि जाय। नहीं, बियाह के बाद रहते, अभी केला रहते? की विचार? अभी तऽ जेबे करबै। देखै छी, हमरा माफ कऽ देब, अहाँ बाबूके करनामा सब ओते बात कहै छियै। हाँ। बियाह शादी कऽ लेबही ना तऽ बुढ़वा लग नहीं रहबै, हम दुनू प्राणी बहरे रहबै। नौकरी मिल गेल है लेकिन बुढ़वा के नहीं कहै छियै। एनी सुन, हम अहाँके 2 लाख रुपया अहाँके चुपे चापे दिअ, अहाँ बाबूके 1 रुपया नहीं दिअ। हम बैलेंस कऽ लेब, बैंक बैलेंस कऽ लेब। होते होते। कथी बात होई? नहीं कुछ, हमरा दुनू गोरा में मेजबान साथे होते दुनू बतियेली। चलै छी। ठीक है ठीक है, जा जा, बड़ बढ़िया, खुश रह खुश रह। ढौओ नहीं हाथ का दऽ दे। ये तऽ अगिलका महीना ने हम फोन करै छी, डेट फाइनल कऽ लू। ढिमकी गए। हाँ। गैया निया। कथी? भाग जगलौगे ढिमकी, भाग जगलौगे, तोरा इंजीनियर लड़का तोरे हाथ लगलौगे। देखली, जे लड़का पसीन रही है ओकरा से बात करे छै। लड़का लड़की के बियाह होइ है, ढौआ के आ मनुख के बियाह नहीं होइ है। ढौआ तऽ हाथ के मैल अबै है जाइ, बुझलियै? तऽ ठीक है, जो बियाह फाइनल भऽ गेल। ओरियान बात करै छियै, फोन करै छियै तोरा भैया के। कथी भेल बे? वो जे आयल छलुआ ने तोरा घरे, हाँ। वो लड़का के हमरा बेटी संगे बियाह फाइनल के लिए। फाइनल भऽ गेल? हाँ, भने नहि कैलियै, ओकर बाप बानर छलैया। हम तऽ ओकरा बाप से नहि, ओकरा बेटा से बियाह करबै छी बेटी के। ओ तऽ हमरो नीक लगै छै। नीक लगै छलै वएह, आब बिसरि जो, नहि तऽ हे सौतीन बेटी थुरि देबू। आब जे हमरा जमाइ पर नजर लगैले तऽ जो निकल। ई छोरी ढिमके कते चलाक है। नु मतार बेटी बड़ राजनीति जन, हमरा सबके फंसा देलक, अपना बेटी के बियाह करवा देलक।